एहनो बरियाती सब होइ छै महाराज। एहन की भेल पान कक्का, बड़ तमसायल बुझाइ छी। धुर की कहियौ, काल्हि बरियाती सब जे आयल रहौ, एते नीक व्यवस्था कऽ कऽ देलियै बुझलही। गड्डा तकिया, एते सुन्दर सुन्दर कम्बल सब, कहलियै सर्दीके टाइम छै, कनि सुन्दरसँ बैसतै सुततै उठतै। तऽ की भेल तहन? की भेल, जहन बरियाती सब गेलहुँ हन, ओ टेंटवला कहलक कक्का आब उठा लिअ सभटा चीज। हम कहलियै बिल्कुल उठा लऽ भाइ, जहन हमर काज भऽ गेल तऽ किए पड़ल रहतै बेकार, हम अनेरेके किए पैसा देबै। देखै छी तऽ भाय हमरा कहैए कक्का कनि इम्हर आउ आ दशा सब देखियौ एकर सबके। महाराज गेरुआ सबके फाड़ि देने छै, कम्बल सबके चीर देने छै, गड्डा सबके जे छै से इम्हर उम्हर ओकरा फाड़ि फाड़ि कऽ। एहनो तुरैका होइ छै हौ? आ पानके पिट्ट सबटा गेरुआ सब पर फेक देने छै, पूरा कम्बल सबके फेक देने छै। महाराज लागै छै जेनाकि पानि नहि देलियै हाथ धोइ लए, सबटा हाथ जाकऽ जे छै से ओहिमे केओ तोरा कम्बलमे सब पोछि लेने छै। एहनो होइ छै हौ? आ ठुकि ठुकि कऽ जे छै तोरा सबके ई पानके पिट आ गुटका तकिया सबके नीचाँमे फेक देने छै, ऊपरसँ तकिया दऽ देने छै आ ऊपरसँ कम्बल राखि देने छै। एहनो एहनो बात होइ छै महाराज? एहि दुआरे तऽ तत तामस चढ़ल, देखतियै तऽ सामने डेंगा दैतियै, लेकिन आब सब चलि गेल यऽ। तैयो हम जे छै से फोन केलहुँ हन, हम कहलियनि हन समधिके जे समधि ई नीक बात नहि भेल। से देखियौ एना एना काज केलक हन। आब ओहो बेचारे की करतै भाइ, बरियाती ककरो कहलमे छै भाइ? आँय, की कहितियै? आब नवका समधि छै, कहलियै चलू, कहलियै बौआ जे लगतौ पैसा से लऽ लिहें, आब हम की करियौ। बरागति बरियाती सब छलै महाराज, जे खेलक से तऽ नामे केलक, देखबे केलियै। आँय, कोनो चीजके जे छै से अहाँके कमी नहि रहऽ देलियै, तकर बावजूद जे छै से अहाँके नून खाए लगलै तऽ नूने खाए लगलै, अचार खाए लगलै तऽ अचारे खाए लगलै। महाराज सब चीजके व्यवस्था टंच रहै, तकर बावजूद जे छै से महाराज जेना लागै महींस सब छै कि की छै, छोड़बे नहि करै। माल जाल सब नहि जेना एके बेर धुइयाँ लड़ऽ लागैए खाइत खाइत, अहाँके रसगुल्ला सबके सबटा चीजके जे छै से अहाँके स्टॉक महाराज गड़बड़ा देलक। ओतऽ शुक्र भेल जे हम बनबेने रही ताहि हिसाबसँ, कहलियै एकरा एखन नहि अनिहऽ, ओ सब राखने रही अहाँके स्टॉकमे, ताहि दुआरे से नहि तऽ नाम बुझा जे काल्हि तऽ हमरा भेल जे नाम डुबा देत ई सब हमर, बुझल हक। बादमे स्टॉके खुलबेलहुँ, कहलियै रे बौआ स्टॉक खोल, अपना लोकके रहतौ नहि रहतौ बादमे फेर बनवा लेबै। हँ, पहिले बरियातीसँ निपटा, सरियातीके तऽ हम काल्हिओ खुआ देब महाराज।